बा घरमे एकटा लुच्ची नहि हइ जरनाके। भोरे अयली पत्ता खरऽ लए, कथी लऽ कऽ भनसा करब, आँय की करब नहि करब। बुढ़बा जे हइ से अयली कि नहि देखैके बुढ़िया कतऽ हइ नहि हइ, एखन तक लग नहि अयली। बाप रे बा, कनि आर खरड़ि लै छियै, एक मोटा भऽ जायत, चलि जायब घरे, भनसा बनायब। बुढ़बा से होतै, भूखल होतै बुढ़बा। बुढ़ी बुढ़बा कहैत होतै कखनीसँ अबैयो बुढ़िया पत्ता खरड़ि कऽ। बाप रे बा, डाँड़े बड़ दुखा जाइ गधिया। कनिक आओर खरड़ि लै छियै, एक मोटा भेल गऽ। आब आब की करै छियै तऽ लऽ जाइ छी, आब उठा पुठा कऽ मोटा बान्हि लै छी। या अभी चली गाय छै, अभी चली कि एबो नहि केला। आँय घर पर कुकुर सब आयल है, पाहुन आयल है, ओकरा कोनो छुए अथिए नहि है। भोर एक दुख भोरे निकलल से अभी चली कि गाय ल नहि। बाप रे बाप रे, बौआ सब छै रे बा, ककरो कोइ नहि देखै छी। ककरा पूछिए बुढ़िया कोन गाछीमे गेलियै कोनमे नहि। बाप रे बाप, कतहु नहि देखाइ दै है। किया केम्हर है केम्हर नहि। रे बौआ बेल गोपना रे। हाँ बाबू। रे माय के देखलियै बुढ़िया गाछी में, बुढ़िया गाछी में। बुढ़िया गाछी केम्हर है? या एनर। ये हमर बुढ़िया गाछी है। हाँ। अच्छा ठीक है, तऽ जो हम देखै छी घर केम्हर है गाछी, बुढ़िया गाछी। हमरा तऽ कुछ समझोमे नहि अबैए केम्हर है बुढ़िया गाछी। बाप रे बाप, तहियासँ आँखि बनेलियै तहियासँ कनि मनि सुझाइ है, सेहो नहि सुझाइ छै। नहि बनेने छै गे बुढ़िया छै गे, गे बुढ़िया। अरे बाप रे बाप, कनिकायो नहि देखाइ दी है। कतऽ है बुढ़िया गाछी? कनि दूर आरो जाइ छै, कनि कनि दूर आरो जाइ छै। बाप रे बाप, झाड़ीमे की करू, ठौनाके शिकायत है सेहो, ठण्डी मौसममे सेहो डंटा। की कहू गे बुढ़िया, गे बुढ़िया गे गे। अरे बही के कोई बजबे नहि करी। कत कत गे बुढ़िया? गे बुढ़िया छै गे बुढ़िया, बुढ़िया। बुझाय बुढ़बा हल्ला करे है, देखी कतऽ है। बाप रे बाप, रे तो एकटा पत्ता खहरै छी, पाहुन एलखिन पाहुन। है की कहै छा, देखै छौ घरमे एकोटा लुत्ती है, एकोटा जरना है? गे जरना काठी छै, पाहुन आयल है। तऽ पाहुन आयल है तऽ जरने काठी रहने पाहुनो खेतै पीतै कि ने? देखै छौ भोरे अयली, कहली जे थोड़े पत्ता खरीद कऽ, एकोटा पत्ता है गाछीमे देखै छह? वा थोड़े खरड़ली तऽ कहै छी मोटा उटा बान्हि आगे कऽ। एक जुग भोरे के लल। हाँ। एतना ये पत्ता धेलू, आर पत्ता कतऽ छै जमा केने? पत्ता है कहाँ गाछीमे? देखै छह या एतेक एक मोटा बहार लिए यऽ आ कहलियै जाइ छी तऽ तो जे छै लागे हल्ला करैत करैत। चल मेहमान आयल है तऽ चल ने तऽ। मेहमान एलखिन मिठाई लऽ कऽ। कहलियौ तोरा जे मड़ुआ वालीके एखन रहऽ दह, तऽ तो कहलह बोलू मड़ुआ वालीके भेज दही नैहरा। आँय देखो एखन मेहमानके के करतै? अच्छा लेट होइ है, मोटा बान्ह। हाँ। आ आरो काटू में इम्हरो छी बाहर ने। हाँ वाह, वहु है करी। केम्हर? वाह, वही वही। आगे। आँय? कोन गाछी में? बुढ़िया गाछी? बुढ़िया गाछी, हाँ। कहलियै जे ओहि गाछीमे पत्ता बेसी रहै है, बुढ़िया गाछीमे से कनि बुढ़िया लऽ अबै छी। गाछी में चलि गेलै भूताइ बुढ़िया गाछी। तऽ कथी आ बूढ़ पुरानके भूते धऽ लेतै तऽ कथी करबह तो? आँय? अच्छा हे भूत धरे दुश्मन के, चल। चल। चल मोटा बान्ह। चल, चलै छी। उठा दियौ। हाँ कनि उठा दै छी। उठा दा ने। बाप रे बाप। हाँ उठा दा। हमर जोरे से देह थरथराइ। की कहै छै, भूखे हमरो नहि रहल होइए। चल। चल अइयो ने लऽ जाय दोसरी काल धऽ धऽ। धऽ दियै? हाँ, या धऽ। चल। हे की करबा, खरा लिअ दा। एक घरे छोड़ न। आँय? पाहुन आयल छै गे पाहुन। चल। चल चल। न जल्दी। चल चल। पाहुन चल। आयल छै, चल। चल। बाप रे बाप, बुढ़िया गाछी में चलि आयल। की कहै छ? कहै छलै बौआ के हाँ। इन्दिरा बास के घर भेटे वाला हो। बौआ के? बौआ के बियाह नहि केली फुलगनिया हाँ। के। हाँ हाँ हाँ। ओकरे भेटे वाला। भेटऽ वाला है? हाँ। है तऽ चल चल चल। चल चल। भेट जेतै तऽ बढ़िआँ रहतै। चल चल। ओहि गाछ तक चल ने। कोन गाछी? बड़गाँव पर। चल ने, चल चल चल। भोजन नहि है। हाँ। मेहमान बहुते दिन पर एलखिन हँ। हाँ हे। आ हे। चल, बढ़िआँ से भोजन भात तरुआ तरुआ कऽ देबै। कनि तिलकोर पत्ता नहि छौ देखल? आ समधिनी बुझाइ मरि गेलै, ताहि लऽ कऽ पाहुन आयल छै। हाँ, हमरो बुझाइए सएह है। हाँ। चलो चलो। चल, चलो चलो, गधे गधे अब भूखे आए भूखे चलो, होती मेहमान। चलो चलो, जल्दी जल्दी चलो। हाँ, कखनी एलै?